गाम वाली आ घास से घर भरल हो, की बात है गे? ये पुतो वहाँ के आय धार देने हा, घास पर घास लबैया आ घर के भरैया। गे गाम वाली, तू कनिया के निक से रखबी ने तो घर के स्वर्ग बना देतो स्वर्ग। कते लक्ष्मीनिया पुतो आयल हो, कते काम धंधा करी हो। गय दैया, आब कते नीक से ओकरा रखियै। एना करू ने, भोर आ साँझ तेल लऽ कऽ गोर से सारि दै छियै, काम करही तऽ और नीक बात है ने। गे गाम वाली, पहिनका दिन न है बुझलिए, एगो उहे कनिया हो ने से तोहर बात बर्दाश्त करके घर में रहल हो, ओना दोसर लड़की रहितू ने तो बर्दाश्त नहीं करतो। तऽ हमहूँ पुरनका साउस जिका नहि छी ने, ओकर मतार जे घर से लगेलै के आ फेर अयलै तऽ रखलियै कि नहि रखलियै, कि हम भगा देलियै। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात, घर परिवार में एने होए। आ कहलियो कथी, कनी चाय बना दे ना, चाय पिए के मन करिए। अहाँ जे कहै छी हमरा चाय बना दियला, आँखिमे मोतिया बिन धऽ लेने। हाँ देखै नहि छियै पूजा करै छियै, पूजा करनाइ छोड़ि कऽ आ चाय बनबऽ जाउ हम। तऽ कनिया कतऽ गेल हौ? कनिया फेर गेलै या घास लाबऽ ला। आ उ छौरी? छौरी घरमे सीरियल देखैत होतै। घरमे हौ? हाँ। जाइ छी ओकरे कहबै। तऽ जाउ ने, कहियौ ने। लिया भौजी, तऽ अहाँके तऽ घरे एनी मारा ताले पड़े, हमर सबके एनी मारा है, तऽ जाउ। होती बुआ, जाउ ने तऽ। लेकिन एकटा बात जे कहू, अहाँ दुनू कोइ आइ नहि हमरा लागी बहुते खुशी। ये भौजी, एहन बात केला बजै छी? काल्हि खुमे हमरो कोनो समस्या पड़तै तऽ अहाँ करबै ने? ओते बात भौजी अहाँ कैला सोचैत रहै छी? नैहरा ने पूजा पाठ के तैयारी होइए, ओतऽ जायब कि ओहिए घासे भूसा पर ध्यान रखब? जाउ ने, काल्हि भऽ कऽ हमरो सबके कोनो काम पड़ि सकैए ने। अच्छा होती बुआ, तऽ हम चलै छी कि हमरा फेर जाय पड़तै घरे, हमरा लेट होइ। जाओ, लेकिन जल्दी आयब नैहरा से, हमरा सबके नीक नहि लगत। अच्छा होते होते, हम जल्दिए चलि आयब। देखै छी कते घास सब है तुलसी चौड़ा में, आ ई मौगी उखाड़ि कऽ साफ करतै से नहि होतै। ए बुढ़िया। ए, कथी भेल यहाँ के? कथी लागे बुढ़िया बुढ़िया कहने छी? हरदम पूजे पाठ में रहे लागल, तियारो काम देखबे। जा घर में ई मौगी काम करते होय तो हम कथी करियै? पहाड़ तोड़ियै हम? तू ये घर में एने बैठल रह आ बेटियों के बैठेने रह, काम धंधा करबे तऽ नहीं होतो। हमरा बेटी के देख के कथी जरनी पड़ैया, फोका लैया? हैं हम कहा झबरी कहा? घर में आई के तो बोलाबी तो। ए अपने से बोला लू, हमरा नहीं होते फुर्सत। नहीं कोनो बात। झबरी, ए झबरी, ए झबरी, सुनबो नहीं करी, हल्ला करते करते मुंह दुखा कथी जाए। भेलो भाव? कथी भेलै? खाली घर में सीरियले देखबे, काम धंधा करबे तऽ नहीं होता। हो कोन पहाड़ तोड़ के है, हमरा से ओते रौद में नहीं होता काम धंधा। ए तोरा काम धंधा करल नहीं होतो, घर में खाली लिपस्टिक लगै है, सीरियल देखे है, राजा महाराजा के बेटी छै ने। जो कल एक लोटा पानी लके आगा। ए हम ना जब पानी आना, हमरा माथा दुखाय हब। एक लोटा पानी कथी कलियो तोहर बेटी के लाबा के लागी त माथा दुखाय लगलो। देखी ना छमक के केना भगी है। ये धिया पुता है कहते यहाँ रहै छी बजने। चलो जते माथा पर मन तते एक दिन नाक कान कटते तू ने तब बुझिए। के कर फूल। आ ए केकर फोन आयल छलू, केना कट लिया? केकरो फोन आयल छलै वैसे अहाँ के मन। देख त फेन अबे लात फोन ला न। लो। त के कर? हेलो, हाँ समधिनी, हाँ बोलू ना। ए ई मौगी माता के फोन छलै। हाँ हाँ आ जाए त अहाँके बेटी, टेंशन नहीं लिअ, पठा देबै हम कनी देर में। बुझियौ ना समधिनी, आधा घंटा में आके रौ तोरी के पूरा बातो नहीं कह देलकै, फोन काटि देलकै। अच्छा बा, अहाँ जे ऑर्डर दै छियै आधा घंटा में अहाँके बेटी चलि जायत, हमरा से बिना पूछले अहाँ ऑर्डर दै छियै? ओकरा घर में पूजा है, तू जैती नहीं? नहीं जैतै। कथी घर के काम यहाँ करबै ओकरा साथे। ठीक है, अहाँ जे कहै छियै जैतै जैतै तऽ एना करू, हमरा बेटासँ छुट्टा पतर करा लौक, एहि घरसँ नाता पेरहानी तोड़ि लौक आ तब जाउक, हमरा कोनो मतलब नहि है। केहन है माय, केहन बात बजी है, एको रत्ती सोचे है कि हम कथी बजी छी। घरे जेबी एहि बात के लागी हम अपना घर वाला जरे आब छुट्टा पतर कऽ लू। गे गाम वाली केहन कसाई छै गे, तूहो तऽ एगो औरत छी, औरत के तऽ दुख बोझ, तूहो तऽ केकरो बेटी छी, आ तोरा साथ जे तोहर साउस एना जे करतो तऽ तोरा दिल पर कथी बीततो। हम ओते तेरी मेरी नहीं जानता है, हम कहि देली नहीं जैतै तऽ नहीं जैतै। कनिया के साथ बहुते बड़का गलती भऽ रहल, हम कथी करू कुछ समझ में नहीं अभी। इतना टा के बात के लागी माई एते बड़का बात कहैये, जनाई कौन सा भारी बात है, हम वही रह जेबे कि फेर अइबै। माई के मन नहीं है तो हम नहीं जेबे, जैसे घर परिवार बिगड़ते उ काज हम कैला करब, ऐसे निक हम नहीं जेबे तो एहिमे ठीक रहते। पता तोड़ लै छियै बहुते, आ हम अपन भैंस के खिया दे, पेट भर के खा ले। कहबो न करै पता। गै चंपा, बांस के पत्ता तोड़ै छियै? हाँ गै, हम अपन भैंस के लागी तोड़ै छियै। गै हमर भैया देखतू तऽ पिटबो करतौ, हमरा भैंस के लागी रखने। गै बांस के गाछी में बहुते पत्ता हो, दुइयो मुट्ठी तोड़बो। आ कहलियो तू स्कूल में फेल भेली कि पास भेलिए? गै पास भेलिए हम स्कूल में। गै लुखी, तू पढ़ै छी नहि तऽ हमरो पढ़ऽ के मन करे है, आब कथी करू, तोरा जकाँ हमरा भैया रहती नहि तऽ हमहूँ पढ़ि के आगू बढ़तियै। देखी चंपा, पढ़े वाला आदमी रही ना तो केहनो दुख तकलीफ काट के पढ़ ली है, तो कही ना हमरा पढ़ी के मन नहीं हबे तो कथी पढ़बी तो। गै हमर दुख तू की बुझबही, ने हमरा माय है ने बाऊ है, हम केहनो कऽ के अपन पेट पालै छियै। देखी चंपा, हम एकेटा बात कहबौ, एक कर दाना कम खो, मगर पढ़ल लिखल रहबे ना तो तोरा से केहू शादी कर लेतौ, मूर्ख चपाट रहबे तो तोरा के पूछतौ। गै सुन न लुखिया, तू तऽ पढ़ै छी स्कूल ने, तऽ हमरो ट्यूशन पढ़ा देबी तऽ अपना घरे अयबो हम पढ़ै लए। गै तो हमरा पढ़ेला से थोड़ा नहीं तो पढ़ लेबी, हम कोनो मास्टर छियै, सर्टिफिकेट के लागी ना तोरा स्कूल जाय पड़तौ। गै लुखिया, तू कहै छी ने तऽ हम कोशिश करबै, लेकिन तो अपना जरे जरे हमरो लऽ चले पढ़बै लए। हाँ लऽ जेबौ, चल हमर भैया बजतौ ना। होतै चल चल। कनिया कहली ई सब छोड़ दो। कैला बाबूजी? कनिया अभी घर में बुढ़िया न हो, आ ये सही टाइम हो, तू अपन नैहरा चल जा। नहीं बाबूजी छोड़ दियो, जब माई के मन नहीं ही जाय दियो के तो हम जबरदस्ती कैला जाओ, जानती माई तो ओकरा मन में दुख लगते आ हमरा वजह से अहूँ सब में झगड़ा भ जात, हम नहीं जेबे। तू ओकरा खातिर तू अपन माई के छोड़ देबो, उ सब दिन से ओने है, ओकर बात तू दिल पर नहीं ला, तू चल जा। अहाँ कहै छी बाबू चलि जा, अहाँके बात मान कऽ जे हम चलि जेबै आ फेर जे हम अयबै घरमे आ माय जे कहूँ हमरा नहीं रह देतै तऽ हम की करबै बाबूजी, अहीं कहू तऽ। एक दिन के बात ही कनिया, तू पूजा पाठ करके फेर चले अयबा ने, तू चिंता केला लै छा, हम छी ने, तू चला, ई बर्तन सब हम मीज देबै, छोड़ दह, उठा ना, चल। हाँ हाँ हम आबि रहल छी, अबै छी, जल्दिए चलि आयब। गे गे चंपा, कतऽ जाइ छी? गै स्कूल जाइ छी, नाम लिखबै लए, आब हम पढ़बै। गे तोरा पढ़ऽ लिखऽ के कोन भूत सवार हौ, आ के सिखा देलकौ तोरा पढ़ऽ के लागी? गै झबरी दीदी, पढ़बै लिखबै तब ने हम आगारू बढ़बै, आ ई जीवन बर्बाद भऽ जेतै मूर्ख चपाट रहबै तऽ। गै पढ़ि लिख कऽ कथी करबे, आ हमहूँ तऽ पढ़ल लिखल छियै, हम कथी कऽ लेलियै? देखी चंपा, एना देहाती गवार जकाँ नहि रह, ऐश कर मौज कर, छौड़ा पटो, ऐश के जिंदगी जी। गै दीदी, हम तोरा दिया कहै छली तू नीक आदमी छियै, तू तऽ हमरा खरापे बुद्धि सिखबै छियै। गै कुछो लऽ के जेबही मरबीही तऽ जन बन में खटै छै, आ तब तू जाइ छी पढ़ऽ के लेल, तोहर जीवन तऽ तबाह भऽ जेतौ। औरो कथू भऽ जाओ, हमरा जते मेहनत करऽ पड़तै हम करबै, लेकिन हम पढ़बै। होतै तोरा जे मन होई से कर, लेकिन हमरो बात कान खोल के सुन ले। तोरा बस के बात नहीं हुई पढ़ाई लिखाई। तू देखी, हम तोरा पढ़ के देखा देब, ठीक नहीं देखा देब। हाँ जो डॉक्टर बन जाइए पढ़ के, इंजीनियर। कन्या, कन्या, कते लेट लगै छ, कते तैयारी उआरी होइ छ। बुढ़िया चलि एतौ तऽ फेन जाहू में टाइम अथी भऽ जेतौ। चलि आबऽ ने। चलि एली बाबू। वाह, कते टाइम नहीं लगाबा, बुढ़िया चलि एतौ तऽ फेन दिक्कत होतो। अभी तो हम कहै छी बाबूजी, अगर तेहन बात है तऽ छोड़ि दियौ ने, हम नहि जेबै। कहलियो नहीं हम ती घर में हम सब कुछ सम्हारि लेबै, तू घर के चिंता नहीं करा। तऽ फेर एना नहि होय बाबू कि हम चलि जाय आ फेर हमरा चलते घर में झगड़ा लड़ाई होय, हमरा ओहन नहि बढ़िया लगैत रहैया। देखो, तू ओहि के चिंता नहीं करा, तू शुभ शुभ जा, तोहर माय ओहि इंतजार करत होतो। अच्छा ठीक है बाबू, अहाँ कहै छी तऽ हम जाइ छी। होते ला तोरा, खुश रह, खुश रह। ला चिकन से जइहा, चौक पर गाड़ी पकड़ लिहा। होते बाबू। ला जा। गाम वाली सोची छलियै कि ओकरा पूजा में नहीं जाय देबै, लेकिन हम केनो कऽ के दिमाग लगेली ने आ कन्या के भेज देलियै। नहीं कोनो बात, देखै छी आब कथी। भौजी रुकू रुकू। हाँ बौआ। जाइ छी भौजी, आ काका के नहीं गली चौक तक छोड़ देला। ये बौआ, एक तो हम चोरा के जाइ छी घरे से, आ उहो केना केना कऽ कऽ हम घर से बाहर अयलियै से बाते छोड़ दी। बुढ़िया जे जानतै तऽ ओहू लागी घर में झगड़ा बाजि जेतै। हे भौजी, अठे तऽ बड़का चौरी नाच गेल तऽ केना जेबै? चलू ने, हम पुगा दै छी, हम घुरि जायब, आनि देब। होतै, चल चलू। के धोछियाही सब दुनू के पसीना छूटे है। कोन छौड़ा जरे भगै छै तू सब? माय भगी कहाँ छी, हम सब अपन नैहरा जाइ छी। जब तोरा हम माना क देने छियौ तऽ केना क तू चोरा चोरा क जाइ छी? आ तू गे धोछियाही बाप कौ की बेटी, तू केना ओकर बैग लऽ कऽ तू ओकरा पहुँचाबऽ जाइ छी? गे भैया डाही, तोरा अभी तऽ भुरकुस्सा उड़ा दियौ। देखी काकी, बिनसती में गार नहीं दे हमरा, आ उ कथी मतार ले नहीं जा सके है। गे भैया डाही, तू हमरा घर में गार्जियन ही कर दे, गार्जियन देख लो, देख लो यानी तोरा आरो गई आरो आय तोरा माय छोड़ दियौ ने, माय छोड़ दियौ ने, कैला मारै छी एकरा? उ हमही ओकरा कहलियै जाय, ओकर गलती कोनो नहीं है। गे भई कट्टी गई, तू कहलियै त करै है, तू कही त इंडा में डूब जाइला, डूबतै हूँ, डूबही के धोछियाही। माय कैला बेचारी के अहाँ ओते मारै छी, गरियबै छी? एहिमे एकर कोनो गलतिए नहीं है। उ तऽ हम रास्तामे अबै छली तऽ चमेली बौआ भेट गेलै तऽ कहलियै चलू कनिका हमरा ओतऽ तक लए छोड़ि आउ। नहीं, हम सब राजनीति बुझि गेलियै। एकरा जरा जाइ छै चौरी में घास लाबऽ, इहे उसकैने हताउ कि नहिरा जाउ। गे भटखौ की बेटी, तू कथी चाहै छी? बुढ़िया मौगी घर में काम करू, ओकरा पुतहु के बोलू पठा दै छियै। या न तोरा हम नहीं कुछ देलियै, नहीं कुछ देलियै, छोड़ि दियौ ने। माय, हम अहाँके कहि रहल छी बौआके कोनो गलती नहीं है, तऽ अहाँ कैला ओकरा मारै छी? मारैके हबे तऽ हमरा मारू ने, एहिमे हमर गलती है। एगो बात दिमाग में धऽ लिहे, हमरा घर परिवार में जब टांग अड़ैले नहीं तऽ झोटा नाक कान काटि कऽ मुँह पकड़ि कऽ पोति कऽ गाँव से तोरा हम बाहर निकलवा देबौ, बुझलिही कि ने? आ भुकुर भुकुर कथी मुँह तकै छै? और मार खेबे जो ये सब गेले कि नहीं भैया डाही आइ गए? आ तू कथी तकै छै कि तू चलबे घरे? बैग उठाओ आ चल, नहीं हो तो तोरा जाना नहीं रा पैरा। माय, हम अहाँके गोर लागि कऽ कहै छी हमरा जाय दू। ओहि हमर माय होते पूजा पर इंतजार करैत हमर, हम जे नहीं जेबै तऽ हमरा मायके कते मनमे दुख होतै। एके दिनके तऽ बात, हम जायब आ फेर चलि आयब। माय जाय दू ने। तोरा मायके दुख लगतौ आ चाहे तकलीफ, गाम वाली के ओहिसँ कोनो फरक नहि पड़ऽ वाला है। मतारि बड़ रहौ हमरा से गुमान कऽ कऽ गेल, एहने कऽ कऽ गुमान तोड़बौ तोरा मतारि के। चुपचाप बेग उठा आ चल। ए नियो पर चुबै छियौ बाजर खा के चल। ये माय सुनू ना। देखली गे सर कथी कहै छलौ से केहनो टाइम मिला के पढ़े अइबे करिहे। हाँ गे, हम सब दिन जेबै आब पढ़े ला। हाँ। लेकिन हमरा झबरी कथी कहै छलै, बोले रे तू मूर्ख के मूर्खे चपाट रहबी, बोले पढ़ि कऽ लिख कऽ कथी करबी तू, हमरा से कहै छलै। गय तू ओकरा चक्कर में नहीं पड़, उ तो देखै छी कते बिगड़ल है, तोरो बिगाड़ के धरतौ, कहियो नहीं तोरा बढ़िया बुद्धि देतौ, सब दिन तोरा खराबे बुद्धि देतौ। बोले रे हमरा जेका बन स्टैंडर्ड रह, गामे गामे जो छौड़ा पटो, हमरा से कहै छलै। गय नहीं नहीं एहन काम नहीं कर, झबरी के तो ओकर मतारिये है एक नंबर के बिगाड़ के धऽ देने। है गे हे, अपन घर के एकोटा ने काम करे है, खाली गामे गामे बुलल फिरे है, एक रति भौजी के काम नहीं कर देते गाय। ओकर चर्चा बर्चा छोड़ आ तू अपना पढ़ाई पर ध्यान दे। देखली कथी कहलकौ सर? हाँ ले चल। हाँ चल घरे। चल तार घर में जाय अपने से गार्जियन बनैया गे चोरनिया गे, केना के चोरा के जाइ छलै हैं? अहाँ नहि जाय देलियै माय, ताहि दुआरे मजबूरीमे हम चोरा कऽ जाइ छलियै। अहाँ जे पहिले मानि जैती जाय दैके लागी तऽ हम चोरा कऽ जैतियै। हम तऽ तीन काल में एको काल नहि जाय देबो, ब्रह्मा विष्णु महेश चलि अयतै तैयो नहि तोरा जाय देबो। माय हमरा से कोनो दुश्मनी हब से अहाँ हमरा साथे एते अन्याय करै छी? तोरा से दुश्मनी रहतै तऽ तोरा हम घर में रखतियौ कि भगा देने रहितियौ? जे हम खाइ छी से तोरा खिबै छियौ। तोरा से नहि, तोरा मतारि के जे घमंड हौ नहि, उ घमंड के कारण तोरा ई सब भोगऽ पड़ रहल हौ। नहि कोनो बात माय, जब अहाँके हमरा एते दुख तकलीफ दऽ कऽ जे अहाँके खुशी मिलैए ने तऽ कोनो बात नहि यऽ, हम सब दुख सहके लागी तैयार छी, कम से कम अहाँ तऽ खुश रहबै ने। ए रोक, बोनी घर में कता कि खेत जइबे काम में? माये खेत में बिना काम के हम कथी करऽ जइए? गेनक भेनी गे, तोरा नजर में कोनो काम ना है गे, तो मैं दैया खाली खा जाने छे। खेत में जे तिल है से क्यों उखाड़तै? तोहर मरला बाप बाप गए। माये जे कह के हो से हमरा कहू, हमर मरलवा बाप आबि के अहाँके कथी कहियो से कहू तऽ कम से कम मरलो है तऽ ओकरा सुख शांति से रह दियौ। अते रोना धोना हम नहीं जानता है, चुपचाप खेत जा आ पूरा कोला के तिल आइ कटाए के चाही तऽ कटाए के चाही। अगर पूरा कोला के तिल जने काटि के लै ले तऽ तू बुझि रखिए हमरे नाम है गाम वाली चरसा नहीं पी लेबू। आई जो ने कथी मुँह तकै छै भुकुर भुकुर गय दैयो गे मारबो तब जाइबे पदर खसला खेत जा गे भिख मांगिया बेटी गय, तोरा काम के लोड यहने देबौ नहीं तब तू सीधा लाइन पैबे। हाँ हमरा बुझाया ती कनिया होते घरे पुनि गेल, ओना बड़ टेंशन छल ती जैती कि नहीं जाय देती गाम वाली, कथी करिया। बौआ चमेली। हाँ काका। आगे आन दिन जाय छले तऽ देखी छले तऽ टोकी छले, आइ बजबो नहि करै छै, कथी भेलो से? हौ काका, गाम वाली हमरा खूब से मार लग। आगे तोरा पितल को कैला मुँह लगेलिए की? हौ काका, भौजी जाइ छलौ अपन नैहरा बुझलह कि ने, तऽ हम आबै छली तऽ हमरा भेटल ग, तऽ हम कहली चलू भौजी हम छोड़ि दै छी कनिका दूर, तऽ गाम वाली काकी भेटल ग तऽ हमरा मारल के खूब से, ते माय हमर पुतहु के भगबै छी। ए ए देखी गे, हम तो सोची छलिए ती कनिया तो चलि गेल होते, केना ओ कनिया के जाय देलके ती घुमा के आनि लेलकी? हो काका, भौजी के बहुते बात कहलके ग, नहीं जाय देलके, घुमा लेलके, ओकर मतारी पेड़ पारी ताकैत होते नहीं। हाँ कहियो नहीं सोचने छलिए बौआ ती गाम वाली एना करते, लेकिन आब अति कर देलकै। नहीं कोनो बात, तू घरे जो, हमरा कनी जाय दे एकरा।